अहाँ बिना मना नहीं लगैया हो रामा चैत बाप रे बा बरना के ठार भऽ गेलै अगाइ बात करैया चैतावर गबै छै तकरा लागि जाइ भैया चैता आँय हम अभी छो कनी घूम के जल्दी से जो जल्दी से चलि हट हाँ लेट नहीं करिहे भने खुला छोड़ देने छी एक बाजी नहीं देखलिए केहन कांड छल बहिन कइने से हे मारबो केहू नहीं लगा नाक से एक बेर बत्ती जकाँ खून चुआ लगतै हाँ भने खुला छोड़े छी खुला कैला छोड़तै गाय खुला कैला छोड़तै नाम हंसाय तऽ पता चल कत नाम हंसे नहीं है आई आई आ बियाह से पहिने जब पिफी जोड़े रहल छल से हे कान का झोर में देबो ना एक बाजी गोजी हम सुन कऽ देबो तोरा दिमाग नहीं हो पिपी जर वही ना रहे पिपी दिस रहे यस हमर बहन कहे no yes no yes no ओ हाय कहे ई बाय बाय कहे जो निकल से बात रहे देखली ना निर्लज्जा भरल सभा में आबि के थूक चटलकै तैयार डर से हे बेसी नहीं अपन बिख नहीं छोड़ बुझलै ना पायजन बनले तऽ मुंह थुरि देब फेरू आयल हवा बहिन आ फेरू कोनो काम कर लेत ने तब पता चलत कथी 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 कऽ लेतै मारबौ हियाँ रखिन तऽ सरकाइए देबा हम जल्दी काम कर भने छोड़ने छी हम कथी कहब हम नीक बात कहै छी तऽ ओहने छाती में चोट लगै हब कथी तो नीक बात कहबे हमरा गाय आँय बहिन तऽ एक नंबर के खेलाइ हे गई माय गई माय तोरा जकाँ नहीं है निगेटिव माइंड वाली बुझलही ना हमर बहन फ्री फायर है एकदम से जे कहलक ठकुआ जवाब देला अपन के बियाह दान भेलै आब ठीक भऽ गेल हाँ ठकुआ जवाब दे उहे दुआरे कि कोनो छोरा कहले हाय त हाय I love you त I love you two जतन नहीं तत कोनो न कोनो तोरा कंठा जकाँ। संठा जोरे फंस जाइ हम तोरा जकाँ बौकी के बेटी रहतै जे कोई कुछ कहतै तऽ बजबे नहि करतै हाँ अपन ठीक है ना जवाब दैये लेकिन मन के तऽ सफा है से अपन तऽ काम के कर नहीं जानै हम मन के हाँ तो सफा। जाने छ तो सुबह चापे काम कर हाँ जने यहाँ छी तेहन अहाँ के बहिन हाँ, काम कर तो बरसत बरती छै तो काम कर ना हरो सार हमर डार्लिंग तऽ बहुत दिन के बाद एलै नैहरा कते दिन भऽ गेल छलै भेटला आ ने कहियो फोन फान केलकै आइ अबै ने तऽ भेटबै मजा औतै हम चलि अयली आबि गेलियै हाँ शादी भऽ गेल तऽ अहाँ ओम्हर चलि गेली आ हमरा केना देवदास जकाँ छोड़ि देलियै हन अहीँसँ भेटैला तऽ हम तऽ अयली टाइम मिला कऽ कहियो फोनो फान नहि करै छी की बात की कहू शक बड करैत रही ओहि दुआरे हमरा मोबाइल नहि दैत रहे सुनू ने भैया के पता नहीं है से हमरो दिसन से है खाली एते पता है कि यहाँ दिसन से मात्रे है ओकरा केना रहतै पता ओ बात बिसरि गेलियै बियाह से पहिले थूक चटैने रहे अहाँके से बात तोर भाई सब तऽ हरामी भइल है से थूक चटबे हो तऽ कथी दोसर के छली हमरे थूक तऽ छली की भऽ गेल? ताहि दुआरे दोसर के रहती तऽ हम चटबो नहि करती हाँ हाँ तब कहू ने कहिया जेबै अहाँ अपना ससुरा अखन 4-5 दिन रुकबै तब चलि जेबै। जाउ फेनो चलि जेबै तऽ हम फेनो देवदास भऽ जेबै यहाँ टेंशन केला लै छी हम अहाँके देवदास नहि होबऽ देबै सुनू ना हाँ। अहाँके हम नंबर देबै हाँ। बातचीत सब होइत रहतै ए तब तऽ मजा औतै की आ यहाँ सब भेटो ला एबै होतै अहाँ मात्र ठाम के नाम कहि देब ओहि ठाम पर हम अपने चलि आयब सच्चे सच एक्शन अहाँ हमरा कते प्रेम करै छी ना हम बहुते करै छी जानो से ज्यादा हाँ हाँ कहाँ देखू कते माया हब्बा ई तऽ फेरो भेटै पीफी सँ हम जाइ छी लड्डुआ के कहै लए ई देखबै कैला अहाँ तऽ दिल में रहै छियै कोनो दोसरे कोई हती तब नहि अहाँ सिवा हम दोसर कोई के कैला बैठेबै अपना दिल में हाँ हाँ मास्टरबा नीक सिखा पढ़बे हो कि नहि हाँ तऽ बढ़िया सिखा पढ़िया तू ने पैसा बुरा दिया एकटा तऽ बुरेल छौ कथी भेलौ ई लड्डुआ भैया के बहिन ने अंशा हाँ जे आइ फेरो देखलियै हम पीफी जरा भेंट करे ए झूठ बजै छै हौ सच कहै छै हम देखलिएगा तू देखलिया हाँ चल आइ पहिले ओकरा घरे चलो न चलो आ बबुआ के मौसी आ जमा तोरे दे बऊ रे हा जमा तोरे दे बऊ रे आ जमा रे धीरे धीरे कटी है मोर बउआ के साकी बउआ बड़ा दूला या, आरो लगैया आय या, दुलारू है बौआ देखियौ ने ओरा कला बजै छै मुरा मुरा नहि होइया गाँवमे ओहिके गीत सीखै छियै बाप रौ बा अपना बेर में खूब शान सखे देखबै छल जे हमरा सन के कोई नहीं है आ बहिन जे गुलछर्रा उड़बै है ए कुप्पा कर देबो मुँह के चुपचाप रह जो गई दैया गई दैया हम केला कुपा या पूछा एकरा से सही बात तऽ कहै हमहूँ देखलियै रंगललिया मर बेटे। उठा के बैंक जाके पटक देबो सीधा एक दीदी तऽ जमना के बोलाबते अइल। गय दैया। हाँ गय। तो कथी? चुप चापे रही चुप। ओ छोरी के आबत है हम सचाबै छी। कथी चुपबै छियै? सुनि लेलियै हम। हगतियै अहाँ के कहै छलियै अपना बहिन के हाँटू डाँटू तऽ नहि। ई कुत्ता के बच्चा कतऽ से कान ठाढ़ कइने रहै है? या बदाय ना हिसाब हम लै छी ना तो शांत रह ना। आब तऽ ई तऽ नाक कटैली छलै पहिने तऽ आब ससुरो के नाक कटबैतै। केहन भऽ गेलै सही छोड़िया एक हाय नंबर। चुप। बेसी बजर तऽ मारबो मुंह पर तोहर के लगता हैं? बहिन के बारे में ना बजै छै लाज लाज नहीं दिया के- कैला लाज बजै नाक छियै? कपार देखै फोड़ि छियै, देबो। देखै कैला छियै। बजै छियै? सातटा बियाह करतै बहिन के यारो उ छोड़ि देतै कैला तऽ तो 10टा कइने छी। हम कैला हैं? 10 10टा करब? कइने छी ससरी पकड़ के चाबि देबो वहाँ। ओकरा छोड़ा ओकरा पहिले बहिन के समझ ना ओकरा कथी कहै छौ तू? हाँ तऽ चो ना हम सेमटे छी ना। उहे फिफी जौरे करतै। कहते माँ तो केना झट दबर मेजबान के फोन करबे मोटरसाइकिल साथे लऽ कऽ चलि जेतै खिस्सा खत्म। आ रहतै पीपी जाकऽ टांग पकड़ कऽ चीर देबै हरदी चूना लगा कऽ रोड नहि धऽ देबी। आवेदन दियौ पहिले पीपी के। गेलै, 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 नहि भरैलियै तऽ फेर कथी ला? हाँ हाँ हम हगेबे ने जो निकल। केहन कुकर्मी भऽ गेलै गई माय गई माय गई। जो निकल अपन घर के खेती देखै छी आँय भौजा रह दिने देखा चारि गो लगवा रखने देखै छी। हाँ, चुप बा। भगले कि नहि भगले तो निकल या चल चल पड़ोसिया ओहने नहि बजै कुछो देखलकै जा तब तो ने भगले कहलकै। तो तो भगले। जाउ ने जे मन होइया से करू गे ने हाँ हम बहिन के। करै छी तो जो ना घर जो ना मौगी के जीत हमरा लग में नहीं चली। हाँ गाँव में बियाह कऽ लेत फिफी। ओहर मर्दवा छियै कसगर मौगी के जीत नहीं चलऽ दै छियै आ चलते तऽ मुँह थोड़ि देबै। हाँ सब भाइ के जाइ छी पैर पैर कऽ कऽ देबै, चप्पल बाट बाट उठती जाइ छी आ छौरी के केना कऽ कऽ देबै एके बाजी मुँहे खाने कुप्पा कऽ देबै। केना कऽ सासुर 22 बेटी भपई हमर इज्जत के धजिया उड़बैया ये बेट खौकी पुतहु के तत मार मारबै जे लाज शरम सब अथी भऽ जेतै। या बताई पहिले। तुझे देख मेरा दिल धड़का मेरी आँख फरकती है। आ तुझे देख मेरा दिल धड़का तोरा पंठ शांति है आ कोई बड़का बाप के बेटा तू नहीं है हमर भेला कथी? धुआ थूक चटले तोर खाए लाज नहीं होई। हा थूक चट्टा कहीं के हाँ हम कहै छलियै या तो चुप्पे चापे रास्ता नाप। भैया हो। हाँ पहिले छली नहि तऽ हमरा हाथ पकड़ के खींच लेलकै। तऽ हम कहै छियै ई आन्ही पहिले बला बात के- सुनला। कथी? आगे तार बेटी तू हमरा कला फंसा देली है ताहि दुआरे पंचायत में तू हमरे फंसली ना हैं आ थूक चट पे लिया एहिमे हमर कोनो गलती नहीं है। तोरे गलती है। नहीं है गलती। तोरे गलती नहीं है गलती। तोरे गलती है। पहिले बात सुनो ना। कथी? तोहर बहिन फोन करके हमरा बजलका या तब एलियै। हाँ गाय। हाँ नहीं हम अकेले प्यार नहीं कर छी तोरो बहिन प्यार करे हमरा से। हाँ गे बहिन। नहीं प्यार करे छे। हाँ शादी करे के वादा केने छला हमरा जरे। हाँ गे बहिन। नहीं हाँ हाँ गे बहिन। बाजी ना नहीं कोई छो तोरा पूरा गौवा के सामने एगो चप्पल धरता तो तोरा पूरा गौवा के सामने में अपन नाक राख द्वार हमर बहिन बरसत बरती है। हम मारिए हैं मारता हूँ। सुन आब तऽ कहिया लभर भैया मिल कऽ थुरलक निर्लज्जा तो ओहि दिन से हमरा गाँव में थूक चाटला नहीं अइहे। ये अपन जो घरे घरे रहिए जो निकल तो निकल चप्पल ला भने तोरा नहीं मारबा यह दिन से खबरदार जाइ छियै। कहते आगे हम कहते छलियै हमर बहिन बड़ सतवर्ती है ई एकरे कह पर बुझाइया ई सो तीन बेटी आयल एकरा हम फोन कऽ कऽ सही के 10,000 के गरियबै छी। कथी करू आब? गै माय गै, कथी भेलै यै यै? कथी भेल? यै सुनू ना। गै माय गै, ई कोइला कोने छी? कनि भागि गेलै यै। यै सुनै छियै? गै इहो कोढ़ी बात रहै बिलाइ लेखा। कथी भेला? यै जाउ ने ओतऽ अनसा कनि तऽ भागल ग अभी ते। कथी भेलै? हमही कहलियै गे बहिन अइया रहबे तऽ भौजाइ बड़ खोरबार हेन हौ नहि बास होतौ तऽ चलि जो तऽ अपन चलि गेलै। तऽ माया प्रेम नहि बुझै छी नैहरा के माया दुआरे काना लगलै। हाँ रे कोढ़ी बा हम कोनो नहीं बुझै छियौ फेर हो तू बहिन कोनो गड़बड़ कइने। कथी बजले? हमरा बाजे ना बाज आ हमरा बहिन के बारे में बजले तऽ चप्पल देख लै पूरे दुनू गाल में निकालि देबो गल फुलिया जकाँ घूमैत रहिए। हमरा चुप करबा लै छियै आ उ जे खरगोश के जे पता चलि गेलै उ तऽ भरि गाँव ने हल्ला कऽ देत। कथी खरगोश के? हमरा दुनिया से बेसी तोरे डर लगे, तोरे डर लगे खरगोश के। तो नहीं बुझै छी, सीधा कान पकड़ के मारि देबै, एतनी टा के हेबे करे फुटि जेतै पट दबर। चुपे चापे घर में रह आ यही दिन से अंशा के बारे में बजनाइ बंद भेला। खत्म, रिश्ता खत्म। नहीं कहियो काल का जइहे अभिये जो निकल। यही फिर आवे ना फिफी जो जो ना फिफी वाली जो ना निकल तो घर जो ना। हाँ, कानो कान नहीं पता चलल। मैंने अपन घर वाली के नहीं पता चलले तब केकरो नहीं पता चलते। सबसे बड़का बिरनी पचोहिया तो हमरे कपार में है।